झोला में ऑफिस के सामान सब छै। सर कहै छलियै जे ओ खेलै वला सामान सब देतै तऽ नहि देलकै। देतै से केना के देतै? जेबै तब ने बाजार, तब ने लाबै। तऽ कहिया लाबै सर यौ? पढ़ै पर ध्यान छौ तोरा, खेलै पर ध्यान छौ? गे फुल चोबी, सर सब तोरा बात होमवर्क बुझै छियै बना ने? के आनने छी, देखू तऽ सब होमवर्क बना के आनने छी। सब बना के लाबने छी? हाँ सर। हाँ, देखो देखो। सर हमहूँ लाबने छियै, जो घर लाबने छियै बना के हाथ में ने। सबटा सहिए छौ, हमहूँ तऽ ततबे पढ़ल छी। आब कोन गलती छौ नहि छौ सेहो ने, खाली सब सही छौ एकदम बढ़िया। हमरा देखू सर। हमरा सर कहलकै सब ठीक छौ। हाँ, तोरो में चेन लगले छौ, सब सही छौ। सर मेरा एकदम राइटिंग नहीं आज नहीं बनाया। ठीक है चलो सर। ठीक है। सर ओ होमवर्क नहि बना के आनलो छै। रे छोटकू, की की करैत रही तू? बगली तरफ गेल रही? एहिना लिखै छै? पढ़ि के सुना तऽ, पढ़ि के सुना। पढ़, पढ़ ना रे। देखी तऽ, पढ़। पढ़ के सुनाई दे। पढ़, पढ़ के, पढ़ के। हाँ, ये ठीक है। देखो कैसा सर लिखता है। तू लोग यहाँ से ज्यादा घर में पढ़ो। लगता है हम बेसी पढ़ल मास्टर छी, तोरो घर में पढ़। सर दिन रात तो घर में पढ़ते हैं मगर पास कहाँ होते हैं? ए, हमर विद्यार्थी पढ़ेला है एकोटा जे पास भए गेलै तऽ नामे हम कटा लेबै दुनिया से। हम एहन के पढ़बै छियै, हमर पढ़ेला एकोटा विद्यार्थी पास भए नहि सकैए, गारंटी छै हमर। एग्जाम देले सर, पासो नहि भेल। सर घर में पूछे छै मम्मी, सब दिन ट्यूशन पढ़े छी, स्कूल में पढ़े छी आ हाँ। पास नहीं होइ छी। तऽ पास हेबी केना के? पढ़े पढ़बी नहि तऽ पास हेबी केना के? पढ़ल अपने चाहे से आप। सर उ डांट देते। हाँ, ले, पढ़, पढ़ रे, पढ़ रे। ए फुलचोबी, ए। हाँ, सुनै सर। ने छी? बोलो ना। चल राखी, एतऽ राख, एतऽ राख। जा, छोड़ दे। पड़े कते पड़े मार मारे, देह तोड़ देबो, देह तोड़ देबो, मार तुम्हारे दे। सर अहाँ नीक से पढ़ा नहि दै छियै, एग्जाम नीक से पढ़ा देले नहि फेल दै। भए गेलियै। बेसी पढ़ि के की करबी? नर्स बनबी? सब लोढ़ी महादेव महादेव मसाला के दिला के पीसल। हमर बाप सर, कहै से डॉक्टर डॉक्टर बच्चा डॉक्टर बनेबै, हमर पापा कहै छै। बस जते दिन पढ़बी। नहीं सर यौ, अहाँ एते दिन से पढ़ाबै छियै ने, जब कोई पूछै छै डायरेक्टे जवाब दे दै तब छी। डायरेक्ट दै जवाब, जे है जो से, नहीं है जो से, दना चलिए हम। अगर नहि छै तऽ लिख दै छी। हाँ। नहि सर, दै छियै एना कहै। चल आय, चल पीठी पीठी दा, तोरा बड़ खेत खेलिए, पीठी दा। एहन मास्टर के तऽ तब तऽ कहियो पास नहि होइ छै। पास होइ छै, कते एग्जाम देलियै तऽ पास नहि देलियै। सर के की करबै रे, एना मुक्का करा देल जात। चोट लगै छै? छियै सेवा कए दै छै, मार दै छै सर। नहीं, गार्डन छै, गार्डन छै, गार्डन। सर यौ, मालिश कए देबै। अरे गे गे फुलचोबी, की करै छी गे? ए मास्टर। नहीं, पढ़े लिखे तो जब लिखे तो सुने लिखे। सर ओकर गार्जन गेलै। ककर गार्डन? गार्डन। हम चली ए गेल। उठो उठो, कते दिन से मास्टरी करै छी? हम हाँ। कते दिन से मास्टरी करै छै जे घर की बात? कते दिन से करै छै मास्टरी? की बात? एते रुपैआ जे अहाँके दै छी महीना महीना, हाँ। ई धिया पुता के जतबै ल, मालिश करबै ल? नहि बुझलियै। बंद। कखनो कखनो मात्र। कखनो कखनो अहाँके के नौकरी बेसी पढ़लो से दिमाग हैंग होइ छै विद्यार्थी के। हैंग होइ छै। तऽ कुछ कुछ अपन नहि बुझै छियै। मनोरंजन मे भए जाइ छै। चल निकल। हैं? निकल। कथी लए? निकल ना, तोरा बुझि गेलै, तोरा बस के बात नहि जो पढ़े मे। अरे तू गे, एकटा एकटा प्रश्न पूछता एकरा से। ककरा से? ए। हम पूछे? प्रश्न, हाँ, पूछ। What is your name? वएह भेलै ने, वएह भेलै ने, वएह भेलै ने। सर क्या what is भेला? Your name? भेलै ने, तोहर के भेलै ने। की बोला सर यौ? और एकटा पूछ, पूछ एकटा। What is ए बौआ। हाँ, गोर लगै छै काका, गोर लगै छै। आब आब, बैठो बैठो बैठो। दे बोल ना बात, तू मास्टर बैठल। भाग दादी, मास्टर छै ऊ। के भेल? बुझै वाला लोग छै, ओकरा हेबै चुप। तू। यौ बाबू, जवाब नहीं दिए सर। हमरा master what is your name नहि सिखेने छै, खाली जोड़ घटो। कहि एकटा What is your father's name? की भेल वएह भेलै जहाँ उठ निकल। कतऽ निकल ना। ने पूछे छी जाने छी ढोरिया मंतर ने दरादा कपार पर हाथ देले जाइ छी या जतबै छी धिया पुता सब शनि शनि दिन पूजा करबै छै ने सब कोन पूजा करबै छी शनिचरा वाला 64 टा से लए के चलि जाइ छी पैसा से लए के जाइ घरमे छी धिया पुता आ तब तू 300 रुपया विद्या फी विद्यार्थी के तू 300 की करबह नहीं पढ़ेबो तोरा ला तोरा सब बढ़िया तऽ हम बिना ट्यूशन के हमर विद्यार्थी छठिया एक महीना ले गेल पैसा जते समय तोरा मे दै छै हमर धिया पुता हाँ ओते समय नहियो तू रविदास करो लिख महीना से गेल पैसा लाब। निकल कहने रहै 1 तारीख के। 1 साल के पैसा देने छला ए, ए, बात 1 साल के पैसा देने छै से कथी बुझ। समझा दह मूर्ख आदमी पढ़ल अरे, हमे तऽ नहि- ए के दे मुरुख बीएड पास केने छै मुरुख छियै अरे काल्हि के बात कले नहीं कोनो बात है ना सुन ना तू कते पास के मास्टरी करी देखी देखी आब हाथ ए, निकल ना की छोड़ निकल ना कही ने काका के की कही काका का की कह ए, ले ए एगो तू नाराज नहीं हो तू नाराज नहीं हो तो पूछ ले पहले ले आप नहीं पूछबै अब पूछ ले पढ़ ना पढ़ गार्डन सब छ पढ़ पूछ ले तू पढ़ै छै ए, सर चल निकल। पढ़े तो थे सॉरी गार्डन सब सुन देखै छी झोरा ले ना चल अरे तो चल ना बुझ के झोला छाप मास्टर छी सर, तू। झोला छाप छी की छिनै छी हमरा चल मालूम नहीं। झोला छाप कहाँ ना यहाँ बैग छाप भए गेल रहै ये चड्डी छाप छी सर दहा गेल रहै बुझलियै ना सर देहा के चल उठू उठू ना कहै छी सजे कहै छी उठू ना विद्यार्थी के पास नहि करबा पास एसएलसी के तैयारी करबै छै सबके ई सब तऽ एसएलसी पास करैत करैत पहले क्लास में रहबै सब दिन अरे पढ़ने छी ने तू खा पढ़ना छै की पढ़ै छै ने देखी तऽ। की पढ़ै छै? सब विद्यार्थी छी। एकोटा यहाँ के पढ़ावा नहि छै ई की छियै की लिखल छै वएह लिखलकै ओ सब तऽ ओकरा ने पुछबै मास्टरी करै छी ओ लिखलकै ओ आ पूछै छै हमरा आँखि में धूल झोंकि कऽ चल उठू अरे तोरी के रहू ने भागत करै छी कनि खाना खेबै तब ने घरमे भनसा नहि भेल छै ओए तोरी के पेट भात के राखबे ने करतै रुकू। कहै छै भनसा ए, रुकू। नहीं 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 यार मास्टर के कामे नहि बात बुझू नहि छै काम चल बात बुझू रहू ने, चलि जेबै चलि जेबै है ते कहै छी चल गेल सब हाथ रुकू रुकू नहि ओ बात नहीं जाओ।